अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन पश्चिम बंगाल के यात्रा के दौरान पीएम किसान सम्मान निधि योजना के तहत किसान के बैंक खाता में 2-2 हजार रुपया ट्रांसफर क देलनि। एकर बाद अपन संबोधन में ओ राज्य में सत्ता परिवर्तन पर प्रकाश देलनि। ओ कहलनि जे बंगाल आब बेड़ी सं मुक्त भ गेल अछि। पश्चिम बंगाल दिवसक अवसर पर हम जनता के बधाई आ शुभकामना देबय चाहैत छी। ओ पहिल बेर भाजपा सरकार केर गठन पर सेहो खुशी व्यक्त कयलनि। कांग्रेस पार्टी शनि दिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर कड़ा हमला कयलक। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप संग अमेरिकी हमला में 3 भारतीय नाविक के हत्या के मुद्दा नहि उठेला पर हुनका सँ नाराजगी जतैलक। विपक्ष के आरोप अछि जे सरकार केर मंत्र राष्ट्र पहिने नहि अछि, बल्कि पीआर पहिने अछि। बीपीएससी लोक सेवा 70वीं संयुक्त परीक्षा के अंतिम परिणाम जारी क देलक अछि। परीक्षा में श्रद्धा पांडे 593 अंक के संग प्रथम स्थान प्राप्त कयलनि। एकर बाद शशांक गौरव द्वितीय आ आयुष विजय तृतीय स्थान पर रहलाह। आयोग केर कहब अछि जे दोसर आ तेसर पद के लेल समान अंक के कारण बेसी निबंध स्कोर वाला अभ्यर्थी के बेसी रैंक देल गेल अछि। एहि परीक्षा में सामान्य श्रेणी के लेल कट ऑफ 445 छल। उल्लेखनीय अछि जे शीर्ष 100 सफल अभ्यर्थी के सूची में 45 महिला शामिल छथि, जे महिला के बढ़ैत भागीदारी के दर्शा रहल अछि। भोजपुर में भरत तिवारी मुठभेड़ मामला के बिहार सरकार न्यायिक जांच के आदेश द देलक अछि, जखन कि विपक्षी दल आक्रमण शुरू क देलक। विपक्षी नेता तेजस्वी यादव सरकार के कामकाज पर सवाल उठबैत मुख्यमंत्री सम्राट चौधरी के भरत तिवारी के परिवार सँ जाकर माफी मांगे के सलाह देलनि। तेजस्वी यादव कहलनि कि बिहार सरकार अपराध पर लगाम लगेबा में पूर्ण रूप सँ विफल रहल अछि। निर्दोष लोक के निशाना बना के गोली मारल जा रहल अछि आ अपराधी स्वतंत्र रूप सँ घूमि रहल अछि। बिहार के राजधानी पटना के नौबतपुर में एकटा तिलक समारोह में नाचे लेल आमंत्रित दूटा बहिन के संग सामूहिक बलात्कार के खबर अछि। पीड़ित के आरोप अछि जे एहि घटना में करीब 13 लोक शामिल छल। पुलिस मामला के जांच क रहल अछि। बिहार नेपाल सीमा से सटल किशनगंज जिला में प्रशासनिक जांच के दौरान वित्तीय अनियमितता के पैघ मामला सामने आयल अछि। पुलिस आ विभिन्न एजेंसी के संयुक्त जांच में 25 टा दुकान, व्यावसायिक प्रतिष्ठान आ संस्थान में वित्तीय लेनदेन आ दस्तावेज में गंभीर गड़बड़ी के खुलासा कयल गेल अछि। जिला प्रशासन एहि मामला में सख्त कार्रवाई करबाक तैयारी क रहल अछि। दरभंगा जिला के केवटी प्रखंड के प्रमुख जीवछी देवी के कुर्सी पर खतरा आबि गेल अछि। बिहार लोक शिकायत निवारण प्राधिकरण आ पंचायती राज विभाग के कार्यवाही के बाद हुनका पद सं हटाबे के आदेश जारी कयल गेल अछि। जांच में 13,15,187 रुपया के सरकारी राशि के दुरुपयोग के मामला सामने आयला पर ई कार्यवाही कयल गेल अछि। बेनीपुर प्रखंडाधीन पोहद्दी गाम निवासी आ सोशल मीडिया पर वायरल गुरु के नाम से जानल जाय वाला शिक्षक अरविंद कुमार नायक के नेपाल के राजधानी काठमांडू में आयोजित भारत नेपाल अंतर्राष्ट्रीय शिक्षा सम्मेलन में सम्मानित कयल गेल अछि। श्री नायक के शिक्षा के क्षेत्र में उत्कृष्ट योगदान आ नवाचार पूर्ण शिक्षण शैली के लेल TFM Indo Nepal educational conference cum international award 2026 सं सम्मानित कयल गेल अछि। नगर परिषद बेनीपुर के सफाई कर्मचारी के पिछला 12 दिन से जारी अनिश्चितकालीन हड़ताल स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी के पहल पर समाप्त भ गेल अछि। हड़ताल समाप्त होयबाक घोषणा के संग सफाई कर्मी सब अपन काज में जुटि गेलाह। कर्पूरी सभागार बेनीपुर में प्राकृतिक खेती के बढ़ावा देबाक उद्देश्य सं एक दिवसीय कार्यशाला के आयोजन कयल गेल। एहि कार्यशाला में पैघ संख्या में किसान, कृषि विशेषज्ञ, सामाजिक कार्यकर्ता आ जनप्रतिनिधि सब भाग लेलनि। बेनीपुर प्रखंडाधीन पोहद्दी गाम में राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र दरभंगा के वैज्ञानिक सभक एगो टीम पहुंच के मखाना उत्पादन सं जुड़ल किसान सब के आधुनिक खेती केर जनतब देलनि। टीम गामक विभिन्न पोखरि आ खेत सभक निरीक्षण क फसल सभक स्थिति केर आकलन क किसान सब के उत्पादन बढ़ेबाक लेल आवश्यक सुझाव देलनि। एहि संगोष्ठी के संबोधित करैत वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर बी आर जाना कहलनि जे बेहतर उत्पादन के लेल माटि के जांच आवश्यक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, फेसबुक पेज और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।